छोड़ेंगे न साथ ओ साथी ते दम तक। बाप रे बाप, हाँ, 7 जन्म तक तू साथ नहीं छोड़ी है। आ हम जे कनिगो से पालियो पोसलियो तो हम कुछो नहीं छियो, कुछो नहीं छियो। बाप रे बाप, चूल्हियो ने धनकै है, कच्चा कच्चा जरना ला के धो देलकै है छोड़िया, केहन है जे चूल्हियो ने धनकै है। एक तऽ सरकार के नीक नहीं होते आय, पहले गैस चूल्हा के आदत लगा देलकै, 400 रुपये कहलकै फ्रीए में होते, फ्रीए में 1200-1300 रुपये गैस भऽ गेलै हन। केना लोक भरेतै? 300 रुपया 400 रुपया रोज कमाइ है लोक, रोजा मजदूर में खटै है, आ तब जाके देखियौ तरकारियो नहि भऽ रहल है। अकेले हम परेशान भऽ जाइ छी, घर में कोई रहते तब ना। एगो बहिन है, एकटा हम छी, आ बहिन के चक्कर में हम शादी बियाह नहीं करै छी। कहै छै कि केनाहितो कऽ के शादी बियाह कऽ देबै, माथा पर से बोझ हटि जायत। देखी कऽ देबै माथा पर के बोझ हटि। भैया की हमे आबै छियै कनि। ये तू कहाँ जाइ छी कऽ? आँय? आबै छियै ना, जाइ छियै बुधनी के घरे कॉपी आनबै पढ़ै लए। आबै छै बुधनी के घरे? तो रोज देखै छियौ एते बजे सैद सबर लै छी, तैयार उयार भऽ के कतऽ ने कतऽ तू जाइत रहै छी। आँय, तोरा पता हो आइ काल्हि के दिन समय खराब है, कहीं ऊंच नीच भऽ जेतै तऽ हमर इज्जत प्रतिष्ठा पर की होत नहि होत से हम बुझै छी। भैया देखो, तू ओहि सब ले चिंता नहीं कर, ठीक ने? हम उ बहिन नहीं छियै जे तोहरा न मान सम्मान हम कभी भी नीचा कर सकै छी, समझ गेलहो? टेंशन तो कथी ला लै छी? देख बहिन, तू तऽ जानबे करै छी कि माइयो नहीं है बाबुओ नहीं है। जब दुनू भाई बहिन छोटे छलियै तऽ माय बाबू गुजरि गेलै, केना केना कऽ के तोरा पालियो पोसलियो, पढ़ाबै छियो लिखाबै छियो। बहिन एहन कोनो कदम नहीं उठैया जैसे भाई के पाग नीचा होतो, इज्जत प्रतिष्ठा पर पड़तो, एहन कोनो कदम नहीं उठैया। तोरा पर हमरा नाज है, बस तू हमर लाज बचेने रही है, बुझली? भैया तू चिंता कथी ला कर, तू तो खाम खाम टेंशन लिए लागे छो, चिंता नहीं कर। देखो एक समय सबके खाय खिलाय के आबै छै ना। अब देखो अखन तोरा पर छियै तऽ अखन नहि हम खेलबै खेलेबै, अखन नहि घुमबै फिरबै, अखनी तू बियाह शादी कर देबो तऽ देखै छो आइ काल्हि जखनी ससुरार जाइ छै ना ओकर सास तऽ चलनी में के पानि भरेनाइ चालू कर दै छै सबके। तैं दुआरे वैसे भी तू तऽ हमरा एते प्यार दुलार देलहुन जे कभी माय बाप के एहसासे नहि हुअ देलहुन, कभी ई नहि बुझली कि जे हमरा माय नहि छै कि बाप नहि छै। भगवान सबके तोरा सनक भाई दे, आरो सबके टेंशन तो नहीं ले। देख टेंशन केना लेबे, काँच कुमार छी, हमरा बड़ डर होइत रहे, आ तोरा चक्कर में पता हम अपनो शादी नहीं कर रहल छी। चाहे छी कि तोरा केनाहितो कऽ के शादी बियाह कऽ देबो, ससुराल तू चलि जेबी तकर बाद ना हम नहीं भैया करबै। पहले तू शादी करबो तब हम करबै। देखी देखी हम केना करबै? ना। जेकरा घर में काँच कुमार बहिन रहते बेटी रहते ते से लड़का अपने बियाह कऽ लेते। भैया देखो तू बियाह करबो हमरा घर में भौजाई एते नचते कसते घर के सारा काम काज करते, आ हमरा बियाह कऽ देबो हम चलि जेबै, तू असगरे रहि जेबो ना। पहले तू बियाह करबो। देखी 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 हम आबै छियै भैया। गे, आबै रुक ना, छियै, गे। आबै छियै। देखी हमरा कुछ छौरी के चाल चलन नीक नहीं लागे है। ई रोड डेली से सबर ले है, कतऽ ने कतऽ निकलि जाए है, भोरे उठ के से नहीं जाए ना, खाना पीना हमरा अपने करे पड़े है। अच्छा कोई कतऽ जाइत होते, सखी सहेली से जाइत होते भेंट करे ला जैते। भऽ गेलै हन अभी तक नहि एलै हन। आइ हमर डार्लिंग देखथिन गुलाबके फूल तऽ खुश भऽ जेथिन, कोइ देखियो लेतै। पीछे बैल नहीं कहीं पिता नहीं जाओ फेन से हम। देख के तुझको दिल में मेरे ओ, सपना आयल रे? सुझे नहीं छो हम कखन से आयल छियै सर। की कहै छै कखन से तोहरे इंतजार करै सब दिन के छियौ। तो तू अल्हर रहिए गेले। हाँ, रहबो नहि तऽ। छोरी छो जे तोरा से प्यार करै छो, समझ गेली? नहीं तऽ नीक छोरी रहतौ तऽ तोरा छोड़ के भागि गेल रहितौ। हाँ तऽ तोरा से बढ़िया मिलबो हमरा नहि ने करतौ। अच्छा ई का कह ई ना। फूल केकरा दै ले जाइ छी? हम तऽ तोरे दै रहन दियौ हन। हमरा दै ले? हाँ। अच्छा ला। जानो। Same to you, same to you. अरे वाह, एते दिन देखलियै गुलाब के फूल दऽ कऽ प्रपोज करै छलै छौड़ा सब, लेकिन हमरा ई चमेली के फूल पहिले पहिले मिललै हन। अगे गुलाब के फूल तऽ सब न दै छै गे। अच्छा। तें से कुछ बदल के मन भेलो दै के तोरा। हाँ, हम समझ गेलियै कियाकि तू तऽ सबसँ अलग छी ना। बुझै न छी। अरे वाह, जानै छी कह हम ना। जे बियाह करबै हाँ। तऽ ओहिमे हमरा टेबल सजबै लए भी भऽ गेलै। हाँ, तऽ बियाह हमरे से न करबी हे? हाँ रे, तऽ तू बाराती लऽ कऽ नहि अबी? एबो ना, एहन नहि कि घूमे हमरा संगे आ बियाह करिया दोसर से। ए। ए के तोरे संगे बियाहो करबो, तोरे से प्यार कलियो, तोरे से बियाह करबो। अच्छा देखिए कोई देख नहीं रहो। अरे हमरा डर लागैत रहैया जे कोई देख नहीं लिया, हमरा भाई के जाके कहि देतै, बुझली? हमरा भाई के ओहिना शक रहै छै हमरा पर। हाँ तो काट एबो ना, एहन नहीं कि घूमे हमरा संगे आ बियाह करिया दोसर से। ए ए के तोरे संगे बियाहो करबो, तोरे से प्यार कलियो, तोरे से बियाह करबो। अच्छा देखिए कोई देख नहीं रहो। अरे हमरा डर लागैत रहैया जे कोई देख नहीं लिया, हमरा भाई के जाके कहि देतै, बुझली? हमरा भाई के ओहिना शक रहै छै हमरा पर। हाँ तो काट कुमार घर में रहते शक रहबे नहीं करते के। लागै छै, जाइ छै मंगला भैया कहै। मंगला भैया, ओ मंगला भैया, तोर बहिन एगो छोड़ा से मिले हा। हमर बहिन एगो छोड़ा से मिले है? हाँ। जे तू पागल भऽ गेली कि बता भऽ गेली तू? नहीं विश्वास रहे तो चला दिखा दै छै। हमर बहिन एगो छोड़ा से मिले है? हाँ, खेती में मिले हा। यार हम तोरा चल तोरे। शादी तो तोरे से नहीं करवाओ। हाँ आ तोरा की बुझाइ छौ कि जे हम डुप्लीकेट प्यार कलियो थोड़ी थोड़। अरे छोड़ेंगे ना हम तेरा साथ यो साथी मरते दम तक, छोड़ेंगे ना हम तेरा साथ यो साथी मरते दम तक, मरते दम नहीं अगले जन्म तक, अगले जन्म नहीं छोड़ेंगे न साथी साथी हम मरते दम तक। बाप रे बाप, हाँ 7 जन्म तक तू साथ नहीं छोड़ी है। हम जे कनिगो से पालियो पोसलियो तो हम कुछो नहीं छी, तू हम कुछो नहीं छी। प्यार दुलार के अथी के तू सजा दिलही ई है। बाप रे बाप, तोरा से हमरा ई उम्मीद नहीं छल। हैं कनिको कुछो कहै छलै तो तू हमरा की कहै छली कि भैया हम एहन कोनो कदम नहीं उठेबा देते, से तोरा नाक कान करता। हैं गे गे की करै छली छोरा साथे, की करै छी? भैया हम सोचलिए कि तू असगरे छो तो कत कत हमरा लग घर पर ढूंढबो, तें दुआरे हम अपन जीवन साथी हम अपने ढूंढ लेलिए। बहुत अच्छा केला, बहुत अच्छा केला। आ हम जे तोरा ठाट बाट करके बियाह शादी कर दियो तो हम गलत कर दियो ने? हैं जे हम लोग के बहु अथी के दूसै छलिए, लोग के बेटी बहन के दूसै छलिए जे फना एहन है चिना ओहन है। आ तोरा बारे में जे कोई बाजै छलै तो ओकर जुबान पकड़ के घींच लै छलिए, बाजे नहि दै छलिए एक बेर। हैं तोरा से हमरा उम्मीद नहीं छल, नहीं छल तोरा से हमरा ई उम्मीद। आ तेकर तू ई सजा देला, हम तो गलती कऽ देलियो, गलती कऽ देलियो कि तोरा एते हम फ्री फीस देलियो, एते अथी तोरा पर देलियो, छूट देलियो कि हमर बहिन है पढ़ते लिखते जे मन है से करते, हर शौक तोरा पूरा करते लियो। लेकिन नहीं, तू हमर नाक कान कटा देला, नाक कान कटा देला। शायद तोरे सबके गलती के कारण कोई भी बेटी पैदा करे ला चाहिए, सिर्फ तोरे सबके कारण गलती कर है एगो बेटी आ सब बेटी पर पड़े है। तोरे सबके कारण गर्भ में बेटी के मार दे है, तोरे सबके चक्कर में। खैर छोड़, कोई बात नहीं, तोरा जेहे में खुशी मिले हो ना तू कर, हमरा कोई दिक्कत, हमर प्यार तू नहीं पकड़। भैया तू हमरा नहीं कह। भैया हमरा माफ कर दे, हम बहुत बड़ा गलती कर। आई के बाद हम आई के बाद हम अब एहन काम नहीं करब। हम कुछ नहीं जानै छी ई कहाँ के लड़का है। छपरार भैया। कहाँ के? छपरा? ई छपरा पहली बार सुनै छी, कतऽ है छपरा? कमरा घाट के बगल में भैया। बाप रे बाप, कहिया से तोरा दुनू के चक्कर चले हो? भैया 1 साल से। बुझी 1 साल से तोहर सबके प्यार मोहब्बत चल रहल, लेकिन एको दिन तू हमरा कहलही, कहलही तू एको दिन ऐ तू एकरा से शादी करे ला चाहै हाँ छी? भैया हाँ। अच्छा ठीक, एकरा ठीक हो, जो तोरा जे करे के हो कर, बुझली रे? तोरा में जे खुशी हो, नहीं भैया तोरा जे में खुशी हो से तू कर, तू हमरा नहीं कुछो कह, बुझली? अगर तू जाने गेलो सब बात तो आप जे करबो तो से हेतै, हम तोहर दिल नहीं दुखा सकै छियै। देख जब एते तोरा दुनू के प्यार मोहब्बत चलि गेलो, एते तू एते तक पहुँच गेल छी तऽ ठीक ठीक, हम एकरा गार्जियन से बात करबै आ दुनू के हम तोरा शादी करेबो। हम चोरी छुपके से शादी नहीं करेबे आ मंदिर में या कोर्ट कोर्ट में सब नहीं करेबो, हम धूमधाम से शादी करेबो। बाबूजी के की नाम है? की नाम है बाबूजी के? ठीक है, हम अबै छी, अबै छी अहाँके गाँवमे। हम बहिन के रिश्ता लऽ के तकर बाद हम शादी करब, लेकिन आइ के बाद मिलना जुलना तू बंद कर। ठीक छै। मिलना जुलना बंद कर, चल। तोरी बहिनी बचि गेली। बुझेवला भाय रहता से ना, हरामी भाय रहता तऽ सारा मारि के मुँह जात जाइ छै। हमहूँ बाबूजी के तैयार कर।